जय मिथिला, जय मैथिली। सभगोटाके प्रणाम करै छी आ रामनवमीके ढेर सारा शुभकामना अहाँ सभके। तऽ देखियौ, आइ हम राम भगवानके जन्मदिन पर प्रसादी लए मूँग दालिके हलुआ बनबै छी, मतलब खेरही दालिके हलुआ। तऽ एकरा हम बढ़िआँसँ धो लै छी 2-3 पानिए। ओ कारण एहिमे बहुत पाउडर रहै छै ने, ओ खरीद कऽ जे अनै छै ने, तऽ ओ पूरा देखै छियै कतेक सफेद सफेद पानि अथी गन्दा निकलि रहल छै। तऽ 3-4 पानिए धो लेलियै। एकरा छन्नीमे सुखाय लए छोड़ि, अथी पानि झड़ै लए छोड़ि देलियै। ताहिके बाद एकटा मोट कपड़ा, कोनो तौलिया या जे रहए, सूती कपड़ा लऽ लेब, ओहिपर पसारि देबै। 4-5 मिनट पसारि कऽ पंखाके नीचाँ छोड़ि देबै तऽ पानि पूरा सुखा जाइ छै। मोट कपड़ा रहै छै तऽ जल्दी सुखा जाइ छै। तौलिया छलैए तऽ एकरा हम रगड़ि रगड़ि कऽ, मतलब अथी कऽ कऽ सुखा लेलहुँ हँ। तऽ बढ़िआँसँ सुखा गेलैए। तब एकरा नीक उठा लै छी। देखै छियै, फरहर भऽ गेलै। तब एकरा हम उठा कऽ आब एकरा भूजि लेबै। अथी देखियौ, गैसपर एकटा लोहिया बैसा देलियै। ओहिमे ओहिना बिना घी तेलके भूजि लै छियै दालि एकदम, जाहिसँ फरहर भऽ जाय। आ यदि अहाँ प्रसादी लए नहि बनेबै, ओना हलुआ बनायब, तऽ अहाँ दाँत सबके नीचाँ अथी कऽ कऽ देख सकै छियै। हम नाखूनसँ काटि कऽ देखै छियै। देखै छियै, नहसँ तऽ कटि रहल छै, कट अथी जकाँ। तऽ बुझबै, टूटय जहन लगै छै तहन बुझबै जे दालि भऽ गेल अछि। तऽ आब एकरा उतारि लेब। आ भूजि कऽ बढ़िआँसँ, दालि कच्चा नहि रहए, जाहिसँ बढ़िआँसँ भूजब। कोशिश कऽ धीमी आँचपर भुजबै तऽ बढ़िआँसँ भुजायत। आब एकरा अहाँ चाही तऽ भिजाइओ कऽ एकरा अथी बना सकै छी, दालिके भिजा कऽ पीस कऽ, लेकिन ओहिमे बहुत टाइम लगै छै। तऽ हम ई तरीका बढ़िआँ होइ छै। तऽ आब एकरा हम पीस लै छी मिक्सीमे। ठण्डा कऽ लेलहुँ हँ पहिने दालिके बढ़िआँसँ। गरममे नहि करब, नहि तऽ अथी भऽ जाइ छै, मिक्सी उड़ि जाइ छै। ताहि दुआरे ठण्डा कऽ कऽ पीस लेलहुँ हँ। आ फेरसँ ओही कटोरीसँ नापि लेलहुँ हँ, तऽ ठीक बराबर अछि। आओर एम्हर दूध बैसा देलियै। दूधमे 1 कटोरी दूधमे 1 कटोरी चीनी, 1 कटोरी पानि आ 3-4 धागा केसरके दऽ देलियै। केसर जरूरी नहि छै, अहाँके हुए तऽ दियौ आ नहि दियौ। हम नहि हुए तऽ नहि दैके जरूरी छै। हम कलर दुआरे कनि दऽ देलियै। आर जाहि कटोरीसँ दालि लेने छलहुँ हँ, ओहि कटोरीसँ 1 कटोरी घी लऽ लेलहुँ हँ। ओहिमे किछु ड्राइ फ्रूट दऽ कऽ भूजि लेलहुँ हँ एकरा, मतलब कनि कलर चेंज होइ तक। तऽ भुजा गेला तऽ आब एकरा निकालि लै छी। आ ओही घीमे से हम अथी घी निकालि लेने छलहुँ। आ ओही घीमे 1 चम्मच सूजी, 1 चम्मच बेसन दऽ देलियै, जे हलुआके स्वाद बहुत बढ़िआँ होइ छै ताहि दुआरे। तऽ 1 चम्मच सूजी आ 1 चम्मच बेसनके भूजि लेलहुँ हँ किछु देर तक। तहन फेर जे दालि पीस कऽ रखने छलहुँ हँ, तकरा दऽ कऽ भूजि लै छी कलर चेंज होइ तक। आब देखियौ, कलर चेंज भऽ गेल। आ दूध आ चीनी सब जे खौलाके रखने छलहुँ हँ, से आस्ते आस्ते डालि दै छियै। एके बेर नहि डालबै तऽ ओहिमे बहुत जोरसँ खोलै छै, तऽ ओ छिट्टा उड़ैके डर रहै छै। ताहि दुआरे कनि टाइम लगै छै, लेकिन बहुत बढ़िआँ हलुआ बनै छै। अहूँ सब जरूरसँ ट्राइ करब जे कोनो कोनो अवसरपर अहाँ कोनो तीज त्यौहार होइ छै, तऽ आरामसँ ई मिठाइ अहाँ घरपर बना सकै छी। बहुत नीक हलुआ बनै छै। लागत जेना शादी तादीमे नहि बनै छै, तेहन हलुआ लागत। आ जहन बनि जाइ छै ने, तहन देखबै घी छोड़ऽ लगै छै लोहियाके चारू तरफसँ। तऽ आब देखियौ, हमर लोहिया अथी हलुआ बनि गेल। तऽ एकरा हम परोसि लै छी। आर ओ ड्राइ फ्रूट जे भुनने छलहुँ हँ, से ऊपरसँ डालि दै छियै, कनि देखैमे नीक लगतै। अहाँ सभके यदि वीडियो नीक लागय तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर।